स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तखन दिनके 9:30 बाजि रहल छै, मतलब सुबहके 9:30 बजैए। आओर ई भऽ गेलै हमरा एना मतलब 10-12 दिन भऽ गेलै गाम एना। आओर पहिलुक दिन आइ बुझा रहल अइ कि नहि कनि आइ ठण्डा छै। आओर मौसमो अहाँके देखबै छी, देख सकै छियै कि 9:30 बजै छै भोरके, लेकिन तखनो एखन पूरा धुन्ध छै। आओर एखन हम अपन छतपर ठाढ़ छियै तऽ बहुत जादा। आओर एहिसँ आधा पौन घण्टा हम तऽ लगभगमे 7:30 बजे उठल छलियै, तऽ पूरा कोहरा छलै, पूरा धुन्धे धुन्ध छलै हँ, बिल्कुल देखाइ नहि दै छलै, तेहन छलै। अखन कनि फ्रेश भेलै हँ, 9:30 बाजि रहल यऽ। आओर हल्काके धूपो मतलब धुन्धके चक्करमे उगि नहि रहल छथिन सूर्यदेव तऽ, लेकिन हल्का हल्काके देखाइ दऽ रहल छथिन। आओर चारू तरफ अगर अहाँ सबके देखाबी तऽ देख रहल छियै बैकग्राउंडमे अहाँके हमर पाछाँमे देखाइ दैत हैत कि धुन्ध पूरा छै। तऽ आब बुझाइए जे कनि सर्दियो भऽ गेल हँ, आब बुझाइए जे ठण्डा आब शुरू भऽ जेतै, नहि तऽ एतेक दिनसँ बिल्कुल भी फील नहि होइ छलए। कनि सर्दियो भऽ गेल हँ। ओम्हर दिल्लीमे ऋषुके आओर रञ्जनाके सेहो भऽ गेलै हँ दुनू आदमीके सर्दी। तऽ चलू अहाँ सबके हम देखा रहल छी अपन गामके कनि व्यू देखा दै छी। ओना 9:30 बाजि रहल छै एखन भोरके दिनके। जे देख रहल छियै इसकुल छियै हमर गामके, आओर मतलब हमरा घरे लग छै। ई हमर सबके दिवाल भेलै। आ देखियौ मतलब ई छियै अहाँके इसकुल छी। ई सब तऽ इसकुल बहुत बढ़िआँ जकाँ से बनल छै। ई गाछ छै ताहि दुआरे ढङ्गसँ देखाइ नहि देत, तऽ बाँकी इहो इसकुलेके छत छियै, इहो वला इसकुलेके छियै। तऽ ई हमर गामके किछु देख लियौ कि गाम केहन छै। अहाँ सब ओना पहिलुको वीडियोमे देखने हेबै। तऽ ई वला जे यऽ ई वला बाबूजीके छियनि, हमर सबसँ बड़का चचा जिनका हमसब बाबूजी कहै छियनि, बाबूजीके ई सबसँ छोटका चचाके घर छियनि। आ ई वला जे छै से ओ वला हमर छियै। आओर ई सब चचा सबके सेहो छियनि। ई सब हम मतलब 3 बाबा छथिन। तऽ हमर पप्पाके मतलब पिताजी 3 भैयारी छलखिन, ओहिमे सँ एकटामे मतलब ई हमसब छियै। ई सब एतऽसँ ओतऽ तक ई छथिन एकटा सबसँ छोटका बाबाके आ एकटा ओहि बाबाके ओ छियनि। ई तीनू बाबाके ई छियनि। आओर ई छोटका चचाके घर भऽ गेलनि, ई बाबूजीके भऽ गेलनि, ई हमर भऽ गेलै। आओर ओहि साइडमे एकटा आओर चचा छथिन, हुनकर छनि। तऽ चलू कनि घरो देखा दै छी अहाँ सबके। एखन ओना ई ऊपरमे बनलै, एहिसँ पहिले नहि बनल छलै। तऽ एकटा रूम ऊपरमे फिलहाल ई सेकेंड फ्लोरके ऊपरमे छै, एतऽ छै। फेर अहाँके नीचाँमे 2टा रूम बनलै हँ, बीचमे बनलै हँ, ताहिमे केबाड़ी लगलो नहि छै। आ एहिमे केबाड़ी लागि गेल छै, गेट लागि गेल यऽ। तऽ ई छियै एकटा, एकटा ई छियै। चलू आब एहिसँ नीचाँ जेबै तऽ ई तऽ बहुत पहिलेसँ कम्प्लीट छै। तऽ एकटा आब नीचाँमे ई छै, 2 गो रूम नीचोमे छै। ई तऽ पूरा कम्प्लीट बहुत दिनसँ छै। आ ई कपड़ा आइ सोचने छलियै हम, 2-4 दिनसँ सोचि रहल छलियै हम कपड़ा धोइके, तऽ आइ कपड़ा धोबै। 2-4टा छै तऽ कपड़ा धोइ लै छियै, किएकि ठण्डा बेसी छै। आ ई सब किचन छै, रूम छै। रूम सब देखियौ अहिना छै। ई हमर वला रूम छै जाहिमे एखन सुतै छियै, तहिना कपड़ा सब इम्हर आम्हर छै। तऽ एकरा सबके सही कऽ देबै। तऽ चलू कनि मैयोके हम देख लै छियै कि मैयाके की हाल छै, ठण्डा बेसी अछि। ई इन्वर्टर लागल छै, ओना लाइट तऽ छै एखन। आ ई पानिके अहाँके अथी पानिवला छियै। मैया की ए की गै की केलही अहाँ? अच्छा आगि पजारि रहल छ। तऽ मैया आब घरसँ निकलतै तऽ बिना आगिके नहि निकलतै। नओ एखन तऽ 9:30 होइ छौ। ठण्डा आइ बेसी छै ने, आइ ठण्डा बेसी छौ। हँ अच्छा ठण्डा रहबे करतौ। तऽ आब देखा रहल छी मैयाके इएह काज छै जे की नाम छियै आगि पजारनाइ। तऽ आगि पजारि लेलक आब। आ मैया अपन भरि दिन बैसल रहत 12-1 बजे तक, जाबे तक खेतै ताबे तक, मने खेतै तऽ कनि कालेमे मैयाके भूख लागि जाइ छै। तऽ खेलाके बाद कनि एहिसँ हाथ सेक लेतै आ फेर मैया जाकऽ अपन सिरक तरमे अपन जाकऽ एहि रूममे अपन सुति रहत। एकटा चचाके हमर ई घर छनि जाहिमे मैया एखन रहै छै। तऽ बाँकी एगो चचाके ई वला घर बनैवला छनि एखन, तऽ ओ बनि जेतै। तऽ देख लै छियै जे चलू आब हमरा कपड़ा धोनाइ बहुत जरूरी छै। तऽ कपड़ा धोइ लै छी आ कनि आइ तऽ ओना संडे छियै, तऽ तऽ आइ संडे छियै, तऽ चलू कनि कपड़ा धोइ लै छियै, किएकि काल्हिसँ फेर बिजी भऽ जेबै अपन काजोमे, ऑफिसवला काजमे, तऽ ओते टाइम नहि भेटतै। आ ठण्डा आबि गेल गाममे बुझाइए हमरा। तऽ एखन 10-15 दिन रहबै गाममे। आ रंजना सेहो कनि मनि एगो दूगो ब्लॉग बनेने छलखिन हँ, तऽ एगो तऽ डालने छलियै, एगो हमरा पास छै, लेकिन एडिट करैके हमरा पास टाइम नहि ओते भेटलै जे हम डालबै। लेकिन सोचै छियै एहि ब्लॉगसँ पहिले रंजनेके ब्लॉग डालि दियै। तऽ कपड़ा जे भी छलै हम सबटा धोइ लेलहुँ हँ आओर सुखाय लए दऽ देलियै हँ छतपर। आओर जीन्स छलै, शर्ट छलै, साया छलै, एकटा चीटर छलै, जैकेट, टी शर्ट, गंजी सएह सब छलै हँ, तऽ दऽ देलियै सुखाय लए। आब धीरे धीरे सूर्य देवता सेहो उगि रहल छथिन, देख रहल छियै। आ अपना छतपर हम ओहिवला छतपर देने छलियै, लेकिन ओकर रस्सिए टूटि गेलै। जहाँ कि देलियै ई रस्सी कमजोर छलै हँ, तऽ कपड़ा सुखबैवला छलै हँ, ई वला देख रहल छियै रस्सिए टूटि गेलै। तऽ फेर ओहिवला छतपर जाकऽ हम दऽ देलियै हँ सुखाय लए। तऽ चलू एहि वीडियोके एतहि खतम करै छी। अहाँ सबके अगर नीक लागल हुए तऽ वीडियोके ज्यादासँ ज्यादा लाइक करू, चैनलके सब्सक्राइब करू। तऽ चलू आब अहाँ सबसँ मिलब अगिला ब्लॉगमे।